जय मिथिला। हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। मधुबनी नगर निगम, मधुबनी नगर निगमके मेयर पदके बात जे से सब आदमी बुझे रहल छियै जे मधुबनी हाट बाजार चौक मोहल्ला कॉलोनी हर जगह मेयर पदके सबसँ ज्यादा चर्चा अइ। अहाँ सबके बता दी जे मधुबनी नगर निगमके मेयर पदके पहिल एजुकेटेड महिला जे हमरा साथ छथि आ मेयर पदके ई उम्मीदवार छथि आ ई चूँकि राजनीतिसँ आइ ई समाजके सामने उभरि कऽ नहि एलथि हँ, हिनकर राजनीति जे छनि 15 सालसँ कंटिन्यू चलि रहल छनि। विशेष जे छै हिनकर राजनीति कैरियर बारेमे हम हिनकेसँ बात करब। बता दी जे हिनकर नाम अइ अनुजा झा, जे अनुजा झा मधुबनी नगर निगमके मेयर पदके प्रत्याशी बनिकऽ जनताके सामने एलथि हँ। आइ हम हिनका साथ बात करै छी। पहिले तऽ मिथिला तक न्यूजमे स्वागत अछि। अहूँके बहुत बहुत स्वागत। सबसँ पहिले एगो महिला आइ पहिल साक्षात्कार कऽ रहल छथि मेयर पदके लेल, तऽ हम चाहब जे जनताके सबसँ पहिले अपन अहाँ नामसँ लऽ कऽ परिचयसँ लऽ कऽ क्वालिफिकेशन शॉर्टकटमे बता दियौ। हमर नाम अनुजा झा भेल आओर हमर education M B A and finance, आओर हम पूर्वमे 10 वर्ष एहिठाम वार्ड पार्षद रहि चुकल छी 2007 आओर 2012मे। ओकर बाद हम डिस्ट्रिक्ट प्लानिंग कमिटीके मेम्बर सेहो 5 वर्ष रहि चुकल छी। अखन हम रहिका सेंट्रल कोऑपरेटिव बैंकमे बोर्ड ऑफ डायरेक्टर छी। कतहु ने कतहु अहाँ राजनीतिसँ बहुत नीक जकाँ जुड़ल छी आ 2 बेर अहाँ वार्ड पार्षद रहि चुकल छी, तऽ सबसँ पहिल हम अहाँके ई बात पूछब जे बहुत ज्यादा जे छै नगर निगममे जे नगर परिषद छलै ओहिमे विकास नहि भऽ पेलै, तऽ विकासके तऽ बहुत कमी छै। तऽ अहाँ चूँकि वार्ड पार्षद छै, कतहु ने कतहु विकास जे करै छै से छोटा इकाइ करै छै। अगर बात कयल जाय तऽ वार्ड पार्षद करथिन, ओ अपन वार्डके समस्या लऽ कऽ जेथिन। तऽ हम जे छै से पहिल ई पूछब जे अपनेके अहाँ 10 सालमे कोन एहन काज केलियै जे जनताके या अपना वार्डके जे बीचमे छै से अनुजा झा बहुत ज्यादा फेमस छथिन जे ई एना ने एना काज केलखिन? देखियौ, 10 वर्ष हम जे रहलहुँ तऽ पहिले तऽ हम जखन एहि वार्डमे एलहुँ तऽ बुझियौ जे एतऽ विकासके नामपर किछु नहि छलै, कोनो व्यवस्था एतऽ नहि छलै, नहि रोड छलै, नहि नाला छलै, अनेक तरहके समस्या। मतलब राशन कार्ड अगर देखलियै हमरा सबके वार्डमे किछु नुनिया टोली आबै छै तऽ घनी आबादी छै ओ, ओहिठाम जे हम जहन जीतल पहिल बेर जे गेलहुँ समस्या लेबै लेल तऽ ओ सब देलथि, ओहिमे अहाँके मात्र हमरा लागल 17टा राशन कार्ड रहै ओहि समयमे इशू, बस ओहि गरीबी रेखाके नीचाँ जे अबैत रहथिन से। जाहि चीजके हम 780टा हम राशन कार्ड बनबेलहुँ फर्स्ट कार्यकाल, पहिल कार्यकालके बात बता रहल छी। अहाँ पेंशनके लेल एक एक आदमीके मतलब एहन एहन ओल्ड एजके सब छलखिन, महिलो छलखिन पुरुषो छलखिन, जे हुनका आँखिसँ आँसू गिरै छलनि हँ आओर ओ पेंशनके मोहताज रहै छलखिन हँ। हम पेंशन मुहैया करेलहुँ आओर ओतबे नहि, ओहिमे बी डी ओ साहेबके सेहो हम बहुत धन्यवाद दै छियनि। हुनकासँ हम मिललहुँ आओर हुनकासँ हम सहयोग लेलहुँ, हुनका हम देखेलियनि, वस्तु स्थिति समझेलियनि आओर ओ हमरा कहलथि जे मैडम अहाँ सबटा फॉर्म भरबाके हम आदमी अहाँके दै छी आओर सबटा आदमीके बैसा कऽ हम अपना वार्डमे सारा व्यवस्था हमरा बी डी ओ साहब करबा देलथि। आ लगभग अहाँके बुझियौ ने 265के आसपास हम पेंशनके काज करबेलहुँ, जाहिमे 100 पेंशन एलै। दोसर बेर जे हम जीतलहुँ तऽ दोसर बेरमे बहुत बड़का एकटा मुद्दा रहै मधुबनीके, ओ पूरा मधुबनीके बात करै छी। माननगर कॉलोनीके एकदम ओहि कॉलोनीके बुझियौ बीचमे अंग्रेजके जमानासँ पोस्टमार्टम हाउस छलै। ओहिके लेल बहुत आदमी धरना प्रदर्शन बहुत तरहके सुनै छलियै, ई भऽ रहल छै ओ भऽ रहल छै, लेकिन ओ पोस्टमार्टम हाउस नहि से हमेशा ओहिठाम एकटा दूटा लाश ओ चील कौआ एम्हरसँ ओम्हर करैत रहै छलखिन। हम एहन अनशन केलियनि, हम कहलियनि जब तक ई आब शुरू नहि हेतै पोस्टमार्टम हाउस, हम कहने रहियनि अहाँ हॉस्पिटलमे लऽ जाउ, ई हॉस्पिटलके चीज छै, हॉस्पिटलमे लऽ जाउ। आबादी एतऽ बसि गेलैए, बीच रोड पूरा जाइ अबै छै सब, ओहि कात ऑफिस छै, एहि कात मोहल्ला छै, तऽ ई चीजके हटाउ। आब तऽ हटायब तखने, आब हम ककरो आश्वासनसँ नहि जायवला उठऽवला छी। आओर हम अहाँके सारा पेपर दऽ देब, ओहि समयके सारा चीज छै हमरा पास डॉक्यूमेंट। जे ओकर बाद एहन भेलनि जे डी एम साहब अयला, भेँट केलथि आओर कहलथि जे 24 घंटाके अन्दर ये काम शुरू हो जाएगा, हम आश्वस्त करते हैं, आओर केलखिन। पोस्टमार्टमके बात केलहुँ हेँ तऽ किछु दिन पहिले मधुबनी सदर हॉस्पिटलमे पोस्टमार्टमके जे छै से 11,000के एकटा बात उठल छलैए। 1000 रुपैआ हुनकासँ कहि रहल छथिन जे 11,000 रुपैआ दे। ई तऽ बहुत घोर अन्याय भेलै। एक कष्टमे ओकर परिवार छै आ दोसर ओ पोस्टमार्टम लए ओकर शरीर एलैए मृत, ओकरासँ 11,000 रुपैआ लऽ रहल छै मधुबनीमे सदर हॉस्पिटलमे, तऽ ई बहुत बड़का छै। तऽ एकरा अगर मतलब ई समस्या उठलैए तऽ अनुजा झा एकरा केना लऽ रहल छथिन आ एहिपर अनुजा झा अगर मेयर पर जीतै छथि केना काज करथिन आ की कहऽ चाहै छथिन? देखियौ, ई जनमानससँ जुड़ल सवाल अइ। अहाँके बहुत नीक सवाल अइ। हम देखने रही न्यूजमे आओर बहुत दुःख भेलै हमरा एहि चीजके देख कऽ, जे अहाँ सहीमे कहलियै, एक तऽ परिवारके आदमी चलि गेलै आओर तकर बाद एहि तरहके शोषण करै छै। तऽ देखियौ, हर जगह भ्रष्टाचार छै, बुझि गेलियै ने? भ्रष्टाचार बहुत बेसी छै, तऽ हॉस्पिटलोमे ई चीज छै। ओहिके लेल अहाँके सबसँ पहिले हम पहिलहो कहलहुँ, जेना नगर निगमके बारेमे हम कहने छी, नगर परिषदो रहै तऽ वएह हाल रहै। बिचौलियाके खाली कराबऽ पड़तै, बुझलियै? जे करप्शन करै छै ओकरा खाली कराबऽ पड़तै। हम यदि अबै छियनि तऽ ई सब चीज तऽ नहि चलऽ देबनि हम। 1 रुपैआ नहि, जे जिनकर ओहिमे 1 रुपैआ खर्च नहि होबाक चाही। किया लेतै ओ? ओ करप्शन छै, ओकरा खत्म कयल जेतै। ई समस्या अनुजा झा मधुबनीमे देख रहल छथिन, जे अनुजा झाके अनुसार लागि रहल छनि जे मधुबनी नगर निगममे ई बहुत समस्या छै, आ मधुबनी नगर निगममे ई सब मुद्दा नहि होबाक चाही, ई सब पूरा विकास रहबाक चाही, होबाक चाही। देखियौ, एतऽ मुद्दा तऽ ओना अनेक अइ, अहाँके बहुत परेशानी छै, गर्तमे चलि गेलै मधुबनी नगर निगम, बुझि गेलियै ने? ओहोमे आब नया एरिया सब जे जुड़ि गेलैए तऽ ओ आओर बेसी बड़ा एरिया भऽ गेलैए, तऽ डेवलपमेंट कनि बेसी करऽ पड़तै, ओ तऽ करही पड़तै। आ समस्यो अहाँके अनेक छै, लेकिन ओहिमे समस्यामे यदि कहब तऽ जेना पोस्टमार्टम हाउसके हम बीड़ा उठेने रहियै, तहिना हमरा अपना ई अइ जे ई मधुबनी नगर निगम अहाँके पानिके सेवल बहुत बेसी, पानिके समस्या बहुत बेसी अइ। एहि चीजके हम पहिले, जेना ई मेन कैनाल अहाँके बनि रहल अइ, हम डिस्ट्रिक्ट प्लानिंग कमिटीके मेम्बर रही जाहि समयमे, ओहि समयमे ई योजना हम पास करबेने छी। हमर एहिमे योगदान अइ, हम काज केने छी ओहिपर। तखन ई अखन जे आइ तीनो कैनालके पक्कीकरणवला भऽ रहल अइ, ओ काज भऽ रहल अइ। ई यदि पूर्ण भऽ जेतै तऽ हम ई बीड़ा उठायब जे मधुबनीके हम एहि चीजसँ मुक्त करब। महिला छी, महिला सशक्तिकरण पर एकटा ई करब जे कतहु ने कतहु शौचालयके सुविधा महिलाके नहि छनि। अगर कोनो महिला बाहरसँ उतरै छथिन, अगर बस स्टैंड उतरली या रेलवे स्टेशन उतरली, अगर रेलवे स्टेशन पर एकटा अहाँके शौचालय छै, लेकिन ओहो हमेशा बन्द रहै छै या गन्दा रहै छै। बस स्टैंडमे नहि छै आ मधुबनियोमे नहि छै ओहन तरहके, आ महिलाके बहुत एहन प्रॉब्लम होइ छै, वाशरूमके जरूरत होइ छै। तऽ ई सब सब मधुबनीमे जे परिषदमे नहि भऽ पेलै, तऽ कतहु ने कतहु तऽ कमी रहलै। अपने एक वार्ड पार्षद सेहो छलियै, तऽ जे भी कमी रहै, अहाँ तऽ वार्डसँ एकटा जुड़ल छलियै, तऽ केना अहाँ मेयर पर अखन उम्मीदवार छियै, तऽ केना कि महिलाके कतेक अहाँ ई समस्याके समाधान करबै? देखियौ, ई तऽ बहुत दुखद बात छै। हमर ई पहिल प्राथमिकता हम देने छियै। चूँकि हम महिला छियै तऽ हम कनि एहि चीजके विशेष बुझि रहल छियै। हमरो साथ वएह भऽ सकै छै ने, जे अहाँके साथ हैत ओ हमरो साथ ओ समस्या भऽ सकैए। तऽ हम ई चीज पहिलहो कहने रहियनि। अहाँ तऽ कहै छियै जे मतलब कतहु नहि छै शौचालय, ओ तऽ हम देखिए रहल छियै। सबसँ पहिले तऽ हम हमर ई अइ जे हम जे जीत कऽ अबै छी तऽ अखन अहाँके 45टा वार्ड भेलै, तऽ ओहिमे हमरा उम्मीद करै छी 22टा 27टा हमर महिला माता बहिन जीत कऽ एती। आरक्षण छै, 50% एबे करती। ओहिमे नगर परिषद जे छलैया, ओहिमे कोनो व्यवस्था महिलाके लेल नहि छलैया पहिले। आब एकरा अहाँ जे बुझियौ, दुखद बुझियौ, बहुत दुखद छलैया। हमरा सबके बैसऽके स्थान नहि छलै। हम 10 वर्ष रहलहुँ, नहि छलैया। हम एकदम ओहि चीजके पूरा फोकस दऽ कऽ हम रखने छी जे हम आयब तऽ हम महिला सबके लेल चीज करबनि। जतेक चौक चौराहा अहाँ देखै छियै, ओहिठाम विशेष व्यवस्था करायल जेतै एहि चीजके लेल, बुझि गेलियै? आ ओहो ई नहि हेतै जे ओ कचरा, जेना स्टेशन पर एकटा छैहो तऽ ओ गन्दा रहै छै, बिल्कुल से नहि, साफ स्वच्छ। हम जेना बहुत वार्डमे घूमल यऽ, आ तऽ किछु मतलब अभी जे वार्ड पार्षदसँ ई कमी रहै, लेकिन बहुत वार्डमे अहाँके बहुत हमरा समस्या देखेला। नाला कतहु प्रॉपर नहि छै। हर घर नल जल योजना भेलै, ककरो सबके घरमे नल या तऽ नाम लए लगा देल गेल छै आ ओ चालुए नहि छै। अगर आब ई योजना सबके बात कयल जाय, ताहिमे अहाँके आवास योजनाके लऽ लिअ, शौचालय योजना लऽ लिअ, एहि सबके पूरा मतलब वार्ड सबमे बहुत समस्या छै। तऽ ई चूँकि अहाँ वार्ड पार्षद सब छलियै, तेँ हम अहाँसँ ई जा पर्सनली क्वेश्चन करै छी, केना की अहाँ एहिके लऽ रहल छियै जे कतऽ कमी छै? देखियौ, हम जखन छलहुँ हेँ, जे दुनू बेर जे कहलहुँ हेँ, ताबे तक नहि आवास योजना रहै, नहि शौचालय योजना रहै, नहि नल जल योजना रहै। ठीक छै, हमरा रोड नाला पर काज करऽके रहै, तऽ हमर वार्डमे अहाँ देख सकै छी, कोनो वार्डसँ बेहतर छै हमर वार्ड। ई सब जे अहाँ कहि रहल छियै जे ई 5 वर्षमे हमरो सुनोमे आयल है, देखोमे आयल है। चूँकि हम एहन नहि छै जे 5 वर्षमे, हम अखन आरक्षणमे चलि गेल छै, ताहि दुआरे हम अखन कार्य पर नहि छी सीट पर, लेकिन हम हमेशा वार्डमे जाइत अबैत रहै छी आओर मधुबनी आनो वार्डमे जाइ अबै छी, ओतऽ हम देखै छी। ई नल जल साफ फेल्योर यऽ, बुझि गेलियै? ओहि पर कोनो नहि, खाली बुझू लूट खसोट भेल ओहिमे, बुझि गेलियै? तऽ ओहि आवास योजनामे? आवास योजनामे बिचौलिया अइ। आवास योजनामे बिचौलिया अइ। 50,000 सुनै छियै पहिल बेर जाइ छै तऽ पहिले 15,000 धरा लेल जाइ छै, 12,000 भेटै छै, तऽ शौचालयमे 2,000। लेकिन हम अहाँके ई जरूर कहब जे अनुजा झा अबै छथि तऽ 1 रुपैआ ने शौचालयमे किनको देबऽ पड़तनि आओर ने इन्दिरा आवासमे देबऽ पड़तनि। यदि कोइ हुनकासँ मङ्गै छनि, डिमांड करै छनि, तऽ ओ हमरा लिख कऽ एकटा दौथ, हुनकर नामो हम गुप्त रखबनि आओर ओ देख लेथिन जे केहन हम कार्रवाई ओहिपर करै छी आओर की हम एक्शन लै छी। निगम के चुनाव छै, मेयर पद के छै, पूरा 45 वार्ड के, तऽ 45 वार्ड के बीच के जनता के बीच में अनुजा झा के केना की फेस बनलनि हेँ, केना की ओ जनतासँ सम्पर्क केलखिन हेँ आ केना अनुजा झा सब जनता 45 वार्ड जनताके विश्वास दिएथिन जे अनुजा झा एकटा महिला भऽ कऽ कतहु ने कतहु छोटी इकाइ पर छलथि हेँ आ बड़ा इकाइ पर जा रहल छथि, तऽ ओ छोटी इकाइके बात जानै छथिन, अहाँ सबके पूरा सहयोग रहतै, केना की अनुजा झाके छनि? देखियौ, हम तऽ एखन जे घुमि रहल छी, एखन हम लगभग 7 साढ़े 7 महीनासँ हम डोर टू डोर सब लोकसँ आशीर्वाद लेलियनि हेँ, गेलियनि हेँ। हमरा बड्ड नीक अनुभव भऽ रहल यऽ आओर हुनका सभक बीच गेलहुँ हेँ, एतेक स्नेह, एतेक प्रेम हमरा देलथि हेँ जे हम अहाँके वर्णन नहि कऽ सकै छी। हम इएह बुझै छियै जे हम हुनका सबके मोनमे बसि गेल छियनि, ओ सब हमरा अखने विनर बना देलथि हेँ। गार्जियन तुल, माता पिता तुल लोकसब भेटै छथि, सहयोग करऽवला भाय बहिन सब भेटै छथि, एतेक प्रोत्साहन दै छथि जे दीदी अहाँ आगाँ बढ़ू, हम सब अहाँके सङ्ग छी। एकटा महिलापर सेहो अहाँके एक चीज कहब, हम महिला छी तऽ महिला विशेषपर सेहो हमरा एकटा प्लानिंग अइ। हम एहन सेन्टर खोलब मधुबनीमे जाहिमे ओ सब आब जेना केओ अदौरी बनेथिन, केओ कुम्हरौरी बनेथिन, केओ बीड़िये बनबै छथिन, केओ अमाटे बनेथिन, केओ सिक्की मौनीके काज करै छथिन, ओहि सेन्टरपर अपन जे उचित मूल्य हेतै दऽ कऽ ओ सामान अपना घर जेती आ हुनकर सामानके हम सेल करबेबनि। अनुजा झा कतहु ने कतहु महिलाके कुटीर उद्योगमे बुझि सकै छियै जे हुनका आगाँ बढ़ाबऽके कोशिश रहथिन। जनताके की कहबनि, की अपील करबनि? जनताके तऽ हम सबसँ पहिले प्रणाम करै छियनि हुनका आ हुनका सबसँ हम आशीर्वादके लेल आकांक्षी छियनि। अहाँ सब बेसीसँ बेसी वोट दऽ कऽ अनुजा झाके जीतबियौन। यदि नगरके पूरा नगर निगमके विकास चाहै छियै तऽ हमरा पर एक बेर विश्वास करियौ।